आइ महीना पर मालिक पैसा देलखिन हन 10,000 रुपैआ। सोचै छियै एहि बेर घर आर ठीक करा लेबै। 10,000 रुपैआ होबे केलै एक महीना। कनिया के हाथ में दऽ दै छियै जे काम करथिन। कहाँ छियै ये? ए आबि गेलियै? हाँ, मालिक 10,000 रुपैआ देलखिन हन। राखू, ना। एहि बेर घर बनाबे के है। घर बनाबे के छै? ई राखू पाइ, काल्हि जेबै अथी चदरा आर कीन के लेबै आ देबै घर पर। घर पर मनसा के दिमाग नहि काज करै छै। तऽ पाइ घर में रख के की करबै? पाबनि तिहार के दिन छै आ घर पर अहाँके खर सुजैया। यौ, अच्छा घर दादा। बना लेबै एक बेर तऽ रहै ला फेर व्यवस्था भऽ जेतै ने। ना, एहि पाइ के की करबै से जानै छियै? की? हूँ? सूद पर लगेबै? बा, सूद पर, सूद पर नहि लगेबै यौ। 10,000 के साड़ी एहि बेर तीज में हम पहिनबै, जे कोनो धछिनिया नहीं होते पहिनने तेहन साड़ी। आ यहाँ आ दस जहन- हजार के साड़ी पहिनबै? 10,000 के तऽ कम नहि कहि देलहुँ। अगला बेर, अगला साल जे तीज करबै ताहिमे देखबै 22,000 के साड़ी पहिन के निकलबै। 30 दिन मेहनत कोनो केलियै धोछी हन। जेहन नहीं पहिनने होते तेहन हम पहिने। हमरा आजी गोजी लोग बुझै छी। हाँ, आ मालिक हिया 30 दिन मेहनत केलियै तब जाके 10,000। की भऽ गेलै? कक्कर साइन नहीं कमा के दै छी बहुते। बुझाइए पहाड़ तोड़ के लऽ। हम अपने पहिने छी 150 वाला शर्ट। हाँ तऽ अहाँके शोभैया, हमरा नहि शोभै छै। नहीं, एहि बेर छप्पर चढ़ावे के साड़ी ना ताड़ी छप्पर ऊपर किछु चढ़तै। एहि बेर साड़ी ताड़ी नहीं हेतै। ना, हमरा तऽ 10,000 के साड़ी चाही। सब किछु भइए गेलै पाबनि के, किछु किछु बचल छै से हमरा आनि दे बस। नहि, हम सोच के आयल छी एहि बेर चदरा देबै घर पर। सोच के आयल छी। लिअ, घर बना लिअ, लेकिन घर में घर नहीं, नहीं रहत। हम चलि जायब नहीं रह। अहाँ अहें ला हम घर बनाबै छी, अहें नहीं। हमरा नहीं चाही। फेर फेर कमाबै तऽ घर तऽ बनिए जेतै। हैं, अभी एक साल बाद तीज पाबनि होतै तब हम 10,000 के साड़ी पहिनब। जे 10,000 के एहि साल पहिनने रहबै साड़ी तीज पाबनिमे तऽ अगला साल 20,000 22,000 के पहिनबै की? अहीं कहू ने, अहाँके शौक नहीं है कि हमर बड़ 20,000 के साड़ी पहिने 10,000 के? शौक तऽ होय, लेकिन ओते पाइ रहतै तब ने ये। पाइ छी ने 10,000, दस 10,000 में एहि बेर हम कऽ लेबै की। अहाँ टेंशन नहीं लियौ, एहिसँ ज्यादा हम नहीं बढ़ सकै छी। देखियौ, एकरा बुझाय 10,000 कम में, हमरा कमाइ पड़े तऽ हमरा बुझाय कि 10,000 कते। अच्छा, जब घर निये नहीं रहते तऽ घर बना के की करबै? लाओ, साड़िए कीन के आन दै छी। सुन लो, कोन कलर के लेबै? चॉकलेटी कलर के, वाह। चॉकलेटी कलर? हाँ। अच्छा, जाओ, घर में जाओ, नीचा लेने लऽ आबै के छी। आयब की? जाओ। जल्दी आब, सुनू ना। की? भानस बनाबै तऽ की करबै खाय ला? हमरा ला साड़ी लेबऽ जाइ छी ने तीज पाबनि ला। जाओ ना, जे मन हो से बना लेब। हाँ। हम साड़ी लेने आबै छी, जाओ। राखी आबू, केना हँसी औता। बाप रे बा, हे भगवान, हमरा एहन साया सबके दिया हो। 10,000 कमे बुझा है हमरा। कमाइ पड़ै छै तब ने हमरा पता चलै कते मेहनत केलियै तऽ 10,000 भेलै। लेकिन जब घरनिए नहि रहतै तऽ घर बना कऽ की करबै? की करै छै, साड़ी कीन लै छै। एहिबेर जाइ छी, हमरा तऽ खीस चढ़े आ ओ कहै छल हँसे लए। कमाइत कमाइत पसेना गिरे आ 10,000 के साड़ी। हे दोकान वाला। हाँ। कनि एगो 10,000 वाला बढ़िया साड़ी देखाबऽ तऽ। हाँ, आओ ना, चप्पल खोले के अंदर आओ। चप्पलो खोले पड़े हो। देखाबऽ कनि। देखाबै छी यौ। 10,000 वाला देखाबऽ, 10,000। हाँ यौ, 10,000 वाला देखाबै छी। कितने वाला है? यौ, 10,000 के है। हे, बढ़िया वाला देखाबऽ। लिया ना यौ, डब्बा में लिया, देखिए। ई कते के है? यौ, इहो 10,000 के है। हे, ई से कनि बढ़िया देखा। ओइसे सुपर में लिया तऽ हैया देखिए, सुपर डुपर। ई कते के है? यौ, ई तऽ 15,000 के है। ए, ई 10,000 में देबा? नहीं यौ, सब्जी के दुकान दस है की? हजार में दे है। नहीं नहीं, सब्जी के दुकान बुझ लेलिए ना की? नहीं हो, 10,000 में देबा तऽ का? नहीं नहीं, अहाँ लेल ई 14,999 रुपया लागत तऽ लागत। ना, हम 9,000 में देबा। नहीं नहीं, हमरा पास ई साड़ी नहीं हो। एते एते पैसा कम नहीं होइ छै। सब्जी के दुकान नहीं छै। 8,000 के साड़ियो नहीं है, 8,000 लेबा? नहीं यौ, कहली ना, 14,999 रुपया से एक रुपया कम नहीं लेब। लास्ट दाम हम 10,000 रुपया देब। नहीं नहीं, नहीं होइ। है, दऽ दह ना। नहीं यौ, हम बाप घर से लगेबै पूंजीए में। हैबे तऽ अहाँ 10,000 के। यौ, 14,998 रुपया खरीद है। तोरा सबके तऽ ओनते खरीद रहे आ नहीं गैंकी यौ। के ठकैत रहे छ भरि दिन। एहन नहीं होत। बोलू अहाँ उहे लेबै ना। तू नहीं दाम करवा तो हम लास्ट 9,000 रुपया देबा। नहीं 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 होते। देखियौ खरीद रहत तऽ हमरा दैमे कोइ एतराज नहीं छै, लेकिन खरीदे नहीं तऽ अहाँके हम कहाँ से तोरा हटावा 10,000 में दह। नहीं हो, खरीद नहीं है यो। तोरा हटावा लपा। अपन क्रिया कहै छी, खरीद नहीं है, नहीं पोसैते हमरा एते में। ये बड़ पाई हो। अयो आ बिये तऽ एलियै अहाँ। यो यहाँ पे नहीं गिरल उड़ल हन देख। जाओ दुकान पर रुकल छलियै, देखने आबै छी। जाओ जाओ देखने आओ। ई साड़ी बेचिया नहीं केकरो हाथे। यो नहीं बेचब, जाओ ना। ए, कहाँ हेरा गेलै पाई? गिरल बरदावा भाई रास्ते में गिरा ले, यहाँ झूठे के टाइम पास करे आ ठीक छै, एक तऽ 10,000 कमैली एक महीना में, ओहो गिर गेल। मिलल यो? यो नहीं मिललै। छोड़ू हटाओ, 300 वाला कोनो दऽ दियौ। एहन एहन तऽ नहीं कि बहू के खोजे में पैसा रख के लिया। ए की बात कर छै यो, आइए महीना उठा के आयल छलियै। नहीं यो एहनो होय है कि जते माता मम्मी के काम होय छै। कते पाई है अहाँके पास? 300 वाला दियौ। 300 वाला हमरा पास एके गो पीस है बचल 300 वाला ई है। दऽ दियौ। हमरो जग में 300 रुपये। एके गो 500 बचल। चल। की कहतै? जाओ जाओ। कहने छली 10,000 वाला लाल। केकर मुँह भोरे भोरे देख के उठली। पाइयो रा की कहते मौगी। ये कहाँ छियै? आ गेली। हाँ लिया। इहे पेन के एबे तीज परब कर ले। बस सुन। की? ई साड़ी ककरा my ला आनलियै या? अहाँ ला आनलियै हँ। हमरा ला? हाँ। ई 10,000 के साड़ी छै। ई 10,000 के साड़ी छै। आँ? गे my गे, गे 100-150 में ई साड़ी कोई पूछै छै नी। रे मनसा, हमरा माथ पर लिखल छै कि हम बुड़बक छी, बता छी। आँ? हमरा ठगै छै तो? ले, ले साड़ी रख तो। रख। हमरा बुझल या तू अपना दाइ सबके पाई देने होबी। दाइ सबके ना तऽ पीने खाने होबे तो। कहाँ हम पीलिए खेलिए? तऽ की भऽ गेल 10,000 रुपैआ? हाँ? 10,000 रुपैआ की भऽ गेलौ? हमरा हमरा बुद्धि सिखबै छै तो? ई 200 के 150 के साड़ी आन के 10,000 के साड़ी हमरा चाहिए। एहि बेर हम तीज करबौ तऽ 10,000 के साड़ी पहिन के। अगला बेर तोरा आनि देबै। अगला बेर कह कह रहल छी न मनसा, लऽ जो। ये इहो बड़ी मेहनत से लेलियै हँ। मेहनत से 10,000 रुपैआ तू लके गेलै साड़ी किनल हमरा ला साड़ी। हम कहै छी आब आयत तब आयत। ई मुड़ी मचरा भोरे के गेल गेल 10 बजे के गेल गेल, तू अखन अयले है 6 बजे। हाँ आ ई 150-200 के साड़ी हमरा देखाबे अयले तू। 10,000 रुपया की केलिए टुनकी वाला रे, टाटी वाला की केलिए रे, फौती वाला, हैजा वाला, मोरकी वाला धोछा। एहि बेर ई वाला से करू, अगला बेर हम 20 किया 10,000 रुपया के हमरा हिसाब चाही ना जे 10,000 के साड़ी हमर किया नहीं अलै एहि बेर तीज में। हमरा 10,000 के साड़ी एहि बेर पहिने के यऽ। 10,000 के साड़ी एहि बेर जे तीज में पहिनबै तकरा बादे हम 20,000 22,000 के साड़ी हम अगला साल पहिनबै तीज में। रे बाप रे, घर से निकललै या कहै छी हम 10,000 के साड़ी लेने अबै छी। आउ एहि बजा खसुआ रे, पाइ खा पाइ पाइ नहीं बचले। ये तऽ पाइयो नहीं है तऽ साड़ी हम 10,000 के किया नहीं ले लिया? अगला बेर कीन दे। किया पाइ की कहियै? पाइ नहीं है। हम 200 के साड़ी पहिन के हम तीज पावन करब। हाँ? कहिनो अहाँके विचार या बुझिया? अगला बेर हम 20,000 के कीन दे। हमरा नहीं चाहिए। एहि बेर हम 10,000 के साड़ी हमरा चाही तऽ चाही, तहने हम तीज पावन करबै। न तऽ हम बहिन ओतऽ चलि जेबै, ओतहि हम तीज करबै। लेकिन एहि गाँवमे जहने हम तीज पावन करबै तऽ लोक टोला पड़ोसा के मौगी सब देख पड़ोसिन छक मरतै। तोरा 10,000 रुपया हम बगुला जकाँ खाही लगेने छल, जेना बगुला रहै छै पोठिया के पाछू लागल, तेना हम 10,000 के साड़ी के पाछू लागल छलियै। आ मनसा तो हमरा नसीब से 10,000 के साड़ी उतारले हन। हमरा पाइला पाइला 10,000 रुपया मुँह किया लटकाइले छै धोछा? हाँ कोन दाई के दही पाइ? कोन मौगी के रखले छै? की भऽ गेलौ पाइ? अच्छा की अहाँके हम भेलौ अगला पाइ? महीना में कीन देब। हमरा नहीं चाहिए कह रहल छियौ ना हमरा 10,000 रुपया लेना तऽ हमरा 10,000 के साड़ी चाहिए केना कहिए मौगी के कि पाइ हेरा गेल पता चलते तऽ मारि देत हमरा। अगला बेर हम कीन देब अहाँके कह बीस रहल हजार छियौ ना वाला। मनसा हम तोर भौजाई नहीं छियौ बहु छियौ हमरा से मजाक नहीं कर कह रहल छियौ हम मजाक कहाँ कऽ रहल छी हम ई 200 के 150 के साड़ी पहिन के तीज करब अपन विचार नहीं होइ छौ तोरा हाँ? एहि बेर कऽ लू ना अयले हँ ओने से हाँ आ चैतक भाटा जकाँ मुँह लटकेने छै 200 के साड़ी लऽ के कहै छै ना हमरा बहुत सिखबै छै तो तऽ मुँह लटकाबऽ से किछु नहि हुअ वाला छै हमरा 10,000 रुपैआ भौजी चाही ए भौजी हाँ की करै छियै की कर करम कुटै छी देखियौ ने की वाला तीज भैया? में 10,000 के साड़ी हम पहिनतियै से या 200 के साड़ी 150 के साड़ी हमरा चुलाचन हमर सैहन के हमरा दै छै या हम एहन साड़ी पहिनब कैला बोलै छियै भैया पर जा केना बजै छियै 10,000 के साड़ी छै तऽ पाबनि तऽ लोक के हैं 100 के 50 वाला साड़ी के माँ नहीं छी करै छै हमरा मोन यऽ 10,000 के साड़ी पहिने के हमरा 10,000 रुपैआ हम छलैया हिनका लग हम कहली लऽ के आबू साड़ी तऽ 200 के साड़ी किया अलै पाइ की भऽ गेलै मुँह किया लटकेने छै टुनकी वाला तो ए, सुन न की की कहै छै भैया बाजू ने भैया ने दारू पीलक पाइ के हाँ। अने कोनो छौरी मुगी के देलक हाँ। की भेलै से मालूम है ये कोनो दाई के दयल ये सौतीन के सुनू ना। बाजू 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 बौआ बाजू ना छौरी आर के नहि हमरा देलकै। बुझल छलै कोनो धोची के पाइ देने होतै रुक टुनकी वाला आई तोरा बारहम से सेकबौ हम हाँ, केकरो बाजू, नहि बाजू देलियै बौआ पाइ। बाजू ई छौरी आ मौगी के नहि देलकै आ ने दारूओ नहि पीलकै कोन धोची ने आके देलकै से बाजू तऽ कोन देबे धोची? नहि केलकै की केलकै मालूम है ओ हरपट्टी चौक नहि है हाँ। ओ वाला पर सौंसे हल्ला होइ छलै कथी के हल्ला कि मौगी के पाइ देलकै या नहि भैया भैया के जेबी में से पाइ गिर गेलै हरा गेलै पाइ हरा गेलै हाँ 10,000 रुपैआ तब ने ई 150 वाला साड़ी की कर आब अहाँके बजे दुआरे लेलक हन गे माय गे रे बुढ़ी बचरा रे तखन से तू डुबकी ल ले चल ठीके पाइ गिर गेलौ किछो नहीं बचल छौ बाप रे बाप छोड़ू ना ओते ओते गलती होइत जेना रहै। पाबनि कैलियै ने घर पर घर चढ़लै रे ये बौआ कहै छलै हमर घर वाला कि घर पर चदरा राख दै छियै भादो महीना चूत हम कहलियै हमर छप्पर चुअत तऽ चुअत लेकिन हम 10,000 के साड़ी पहिनब आ कीन गेलै साड़ी आ केम्हर पाइ गिरा लेलकै ये बहुते हल्ला होइ छलैया पूरा गुदगुदी ओ ओकरा से बात करे ओ ओकरा से बात करे घूमे गे माय गे। एना एना करे छलै डर से आदमी सब कि एना केना भऽ गेलै। घर पर घर भेलै ना डर में साड़ी 10,000 के ये लोग कहै छै ए, जे छोड़ू ना, नसीब में सुनू लिखल ना। रहै छै सएह होइ छै ये सुनू ना ने श्याय तो हमरा चैत में तू भाटा जकाँ मुँह नहीं लटको रे एहि बेर हम 150 के साड़ी पहिर के हम तीज कऽ लेबै लेकिन अगला बेर से एहन गलती नहीं करी हे एगो गलती के चलते न घर पर खर्च हो न हमरा 10,000 के साड़ी रे टुनकी वाला तखन से तू बजने रहिते ते तऽ गाइरो नहीं पड़ती आब नहि दियौ भैया के गारि की कहबै ओते तऽ गलती होइत केनो रहै। छै देखलो तऽ हाँ। सएह छी न हम की जाने गेलियो कि कहबो तऽ तू नहीं कुछो कहबे हमरा तऽ बुझायल तू बरनी से मारबे कहबो पाइ हेरा गेल तऽ हमरा बुझल छल जाके पाइ हेरा गेल की करब तखनी भैया? जनलियै देखला दुनू मौगी मर्दवा के खीस होइ है बुझला आ उ मारि देलक तू की करबा बताबा तू तऽ चलू। गलतीये केला 10,000 पाने रुपया हरा फूल लऽ गेल के एहि बेर हम तीज पाबनि कऽ लेबै हमरा नसीब में शायद उ 10,000 रुपैआ नहीं चलैया अच्छा नहीं कानू हम अगला बेर कीन देब चल किया से कर दो एहि बेर ठीक छै चल लेकिन खुशी से करब पाबनि हाँ, करबै दुख से खुशी नहीं करब जे नसीब भगवान में से लोक लिखल नहीं होइ छै ने दुखाए बौआ हाँ जे लिखल रहै छै सएह होइ छै हाँ। चलू तो भगवान एक तऽ एक लीवर के हमर से छहो राजा का सूप के भऽ गेल पहिले लताम जका रहे अब छहो राजा का भऽ गेल हे आ नहीं कानू हमरा करिए हे भोला बाबा चुपा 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 हे तीज भगवान हमरा साय के सामान दियौ चलू हमरो ला मांगलू ने सामान हाँ बहु मिलत अहाँके कि आउ ने